प्रति सुधी सभ्य एवं संस्कृत निष्ठ समाज केर श्रद्धेय श्रोता एवं सब्सक्राइबर अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी, जे सतत मिथिला सँ संबंधित संस्कार, संस्कृत आ संस्कृति के अपने तक देश भरि सँ संग्रह क सुगम, सरल और सरस भाषा में अहर्निश प्रस्तुत क रहल अछि। ज्ञातव्य अछि जे आजुक भौतिकवादी युग के डिजिटल इंडिया में सब कियो अपना आप के एच डी स्क्रीन पर देखऽ चाहैत अछि, मुदा भारतक इलेक्ट्रॉनिक मीडिया के तथाकथित मजबूरीवश मैथिली संस्था एहि समसामयिक अवसर सँ वंचित रहि जाइत छथि। तैं हेतु मिथिला टीवी मैथिल के सर्वांगीण प्रोत्साहनक यथासंभव प्रयास कऽ रहल अछि। तैं अपनहुँ के परम कर्तव्य बनैत अछि जे मिथिला टीवी के अविलंब सब्सक्राइब कय मिथिला टीवी के टीम के अधिक सँ अधिक ऊर्जावान बनाउ। अतः अपने तत्क्षण मिथिला टीवी के सब्सक्राइब करू ताकि संपादक अपने के अहींक अनमोल वचन सुना सकै आ उपमेय सन सुंदरता देखा सकै। मंगलमय दिन आजुहि पाहुन छठि आयल, मंगलमय दिन आजुहि पाहुन छठि आयल, धन धन जागल भागहि मन कमल फुलायल, धन धन जागल भागहि मन कमल फुलायल, मंगलमय दिन आजुहि पाहुन छठि आयल, मंगलमय दिन आजुहि पाहुन छठि आयल। मैडम, मिथिला टीवी के दर्शक सब्सक्राइबर श्रोता के आइ अपना मुँह सँ अहाँ अपन परिचय दियौ, अपन नाम, अपन गाम के नाम, अपन सासुर, जे अपन अहाँके परिचय अइ से परिचय पहिले बतबियौ। हमर नाम कल्पना मधुकर अछि आ हम मधुबनी बिहारसँ छी। हमर सासुर लौफा झंझारपुर आओर नैहरा भेल बलाट। हमर पतिके नाम मणि मधुकर अछि। आइ अहाँके कथीके उपलक्ष्यमे आइ ई पुरस्कार भेटल है? हम मिथिलाक्षर सीख रहल छलहुँ, आइ हम मिथिलाक्षर प्रबोध भेलहुँ। ओहिके उपलक्ष्यमे हमरा ई सर्टिफिकेट। तऽ आइ ई मिथिलाक्षर सीख कऽ ताहिके खुशी भेट रहल ये या ई एकटा पुरस्कार जे भेटल अछि तकर खुशी भेट रहल? नहि, आइ हमरा मिथिलाक्षर सीख कऽ बहुत खुशी मिल रहल अछि कि कतहु अगर किछु लिखल रहत तऽ हम पढ़ि सकैत छी, हम अपन नाम लिख सकैत छी आओर हम लोकके भी बता सकैत छियै कि हँ। आइ अपनेके एकटा बात मिथिला टीवी बता रहल अइ जे अपनेके गाममे जे कागज जमीनके जे दस्तावेज अइ ओहि दस्तावेजके कहियो पढ़िकऽ देखबै तऽ अपने घरके परिवारके जे पुरुष वर्ग छथि, सासुरमे जे लोक छथि, हुनका कहबनि जे अहूँ एकरा पढ़ू आ जाहि दिना अहाँ मिथिलाक्षरके पढ़ऽ लिखऽ लगबै ताहि दिना अहाँ हुनका सिखा सकै छियनि। ओ दस्तावेज पढ़ि नहि सकै छथि, ओ जाइ छथि मधुबनी दरभंगा कोर्टमे ककरोसँ पढ़ाबऽ लेल। आइ अहाँ ओ दस्तावेज अपन जमीनके पढ़ि सकै छी जे दस्तावेज कहिया खरीदल, ई खेत कहिया खरीदल गेलै, ककरा नामसँ खरीदल गेलै, एकर चौहद्दीमे ककर नाम छै, एकर रकबा कतेक छै। ई बात बुझिकऽ आइ अपनेके लगैए कि जे मैथिली भाषाके लिपि हमरा आओर सिखबाके प्रयोजन भइ? जी हँ, हम आगे आओर एकरा सीखैके कोशिश करब। लोक कहै छै, लोक कहै छै जे लोक मैथिलीके नहि सीखऽ चाहै छथि। अखनो लोक कहलथि कि जे मैथिलीके लोक नहि सीखऽ चाहै छथि। की अपने बातसँ सहमत छियै? नहि। नहि छियै सहमत? अगर हम हर भाषा सीख सकै छी तऽ फेर हम अपन भाषा किया नहि सीख सकै छी? अखन लोक कहलथि एहिठमन कि जे हमसभ लोकके सिखाबऽ लए जखन आगू जाइ छी तऽ लोक अबिते नहि छथि। कियाकि अखन लोक ओते जागरूक नहि छथिन ने, ओहि दुआरे। बंगाली सीख सकै छियै, मराठी सीख सकै छियै, हर लैंग्वेज सीख सकै छियै, तऽ फेर हम अपन भाषा किया नहि सीख सकै? आइ अहाँके मैथिलानी होबाके कतेक गर्व भऽ रहल अइ? हमरा बहुत खुशी भऽ रहल छै। हम अपन भाषा सिखलहुँ, हम अपन भाषामे अपन नाम लिख सकै छी, अपन गामके नाम लिख सकै छी। हमरा बहुत गर्व अछि हम मैथिली। अपना हम उम्रके लोकके आइ अपने मिथिला टीवीके माध्यमसँ मैथिली भाषाके लिपिके सीख कऽ की सन्देश देबऽ चाहै छियनि? हम इएह कहै लए चाहै छियै जे सबके अपन भाषाके आगू बढ़ाउ, अपन भाषा सीखू, सबके सिखाउ आओर जागरूक करू। Thank you madam. Mithila TV के दर्शक, श्रोता, सब्सक्राइबर के अपन अपन अपना मुँह से एकटा छोट परिचय दियौ। परिचय में अपन गाम के नाम, सासुर, अपन नाम, पिता के नाम, पति के नाम। हम शैव्या झा भेलहुँ, नैहर सौराठ, सासुर सैसपुर, पतिके नाम विभूति आनन्द आओर पिताके नाम डॉक्टर शैलेन्द्र कुमार झा। आइ अपने के एतऽ कोन चीज के लेल ई पुरस्कार भेटल है? आइ हमरा मिथिलाक्षरमे प्रबोध होअके लेल ई पुरस्कार भेटल अछि। तऽ आइ अपने मिथिला भाषाके जे लिपि छै ओ लिपिके आब पढ़ऽ योग्य भऽ गेलियै? बिल्कुल पढ़ऽ योग्य भऽ गेलियै, लिखऽ योग्य भऽ गेलियै। 6.5 करोड़ जनसंख्या मैथिलके छै, जाहिमे मात्र 1.5% जनसंख्या शो कऽ रहल छै रिकॉर्ड जे ओ मैथिलाक्षर पढ़ि सकैए। आइ अपनेके जे दस्तावेज, जे जमीनके कागज जे घरमे संदूकमे बन्द अइ, ओकरा पढ़ऽके सामर्थ्य अपनेके ससुरके नहि अइ, अपनेके पतिके नहि अइ, आइ अपनेके भऽ गेल, एकर खुशी आइ अपनेके कतेक भऽ रहल अइ? बहुत खुशी अइ बातके आओर धन्यवाद देबनि सब गुरुजी एकर सबके। एकर क्रेडिट अपने आइ किनका दऽ रहल छियनि? सब गुरुजी सबके धन्यवाद देबनि, अपन परिवारके लोकके सहयोगके बहुत धन्यवाद देबनि, हमरा नैहर सासुर दुनू सब। आइ अपनेके लगैए कि जे ई सिखनाइ एकटा जरूरी छलै, बहुत लेट कऽ देलियै? बहुत जरूरी छलैए, बचपनसँ इच्छा छलै, लेकिन ठीक छै, देर भेलै लेकिन सीख लेलहुँ। गाममे जे अपन सङ्गी सब छथि, अहाँके आन शहरमे जे सङ्गी छथि, हुनका आइ अपने की सन्देश देबऽ चाहै छियनि? हम इएह सन्देश देबनि जे अपन लिपि जरूर सीखू। देवनागरीमे मैथिली लिखैत एलहुँ हेँ, आब तिरहुतामे मिथिलाक्षरमे अपन लिखू। Thank you madam. Madam, आइ मिथिला टीवी के सब्सक्राइबर्स, श्रोता, दर्शक, तमाम मैथिल के आइ अपने ई बतबियौ जे आइ अपने कतऽ एलियै आओर की भेटल अपनेके आइ? हम एहिठाम मिथिलाक्षर सम्मान प्रबोध सम्मान समारोह छलैए, ओहिमे एलियै। हम मिथिलाक्षर सिखने छियै, सिखलियै एखन। ई सिद्ध्यस्त मिथिलाक्षर संस्था जे नए शुरू भेलैए, तऽ ओहिमे तऽ हमसभ फर्स्ट बैच हम छियै। आओर हम पहिले बुझै छलियै जे हँ, मिथिलाक्षर छै, हमर सभके मिथिलाके लिपि मिथिलाक्षर अइ, लेकिन एकरा बारेमे नहि हम देखने छलियै आ नहि हमरा पता छलए। लेकिन हम जहन एहिमे एडमिशन लेलहुँ, ई सर सब, प्रशिक्षक सर सब, तीन चारि आदमी सब मिल कऽ सिखेला, बहुत नीकसँ सिखेला। तऽ आइ अपनेके मिथिलाक्षरके पढ़ऽके सामर्थ्य भऽ गेल? हँ, आब हम लिखऽके सामर्थ्य भऽ गेल? हँ, एहिमे ई छै जे एखन हमसब प्रबोध भेलियै। एहिमे एखन मने नॉलेज बहुत भऽ गेलै, लेकिन पूरा भेलै से नहि कहि सकै छी। पूरा तऽ खैर कखनो नहि कहल एहि दुआरे चाही जे एकरा जतेक अभ्यास हम करबै ततेक हेतै। जतेक हर चीजमे एकरा हम व्यवहारमे अनबै, तखन महत्व देथिन। तऽ कोनो एहन सुझाव अहाँ लगमे अइ जे एकर प्रचार आओर बढ़िआँसँ भऽ सकै? हँ, एकर इएह छै जे जतेक महिला सब एहिमे बहुत बढ़ि चढ़ि कऽ भाग लेलखिन हेँ आओर जे सब सिखलखिन हेँ, आइ नहि काल्हि किछु दिनके बाद हुनका आओर मने एहिके प्रति जतेक आओर नया नया किताबो, हमरा सबके एकटा प्राइमरी किताब भेटल है जे सर सब बनेलखिन हेँ, तऽ ओहिके आओर देखबै तऽ जादे अहाँके अभ्यास आओर जादा हेतै। आओर जतेक सिखलखिन हेँ, ओ जाकऽ अपन अपन बच्चा, कमसँ कम 5-10 बच्चाके तऽ जरूर सिखेथिन या आओर केकरो अपन रिश्तेदारके जरूर सिखेथिन। मैडम, आइ अपने दुबईसँ आबि कऽ मिथिलाके लोकके एहन सबक सिखा कऽ जा रहल छियनि, जाहि सबकके भरपाई हुनका एक जेनरेशनके नहि हेतनि कयल, एहन पैघ सबक अहाँ दऽ कऽ जा रहल छियनि। आइ अपनेके कतेक खुशी बुझाइए जे दुबईमे रहि कऽ मिथिलाके लेल अपन एकटा भावना दिलसँ चाहि कऽ मिथिलाके लेल आबि कऽ दिल्लीमे आइ अपने शामिल भेलियै, एकर खुशी आइ अपने कतेक भऽ रहल अइ? हमरा बहुत बेसी खुशी भऽ गेल, कियाकि सबसँ पैघ कि जखन कोनो फॉर्म भरै लए जाइ छियै ओहिठाम गुजराती बंगाली सबटा हमरा भाषा भेटैए लेकिन मैथिली नहि भेटैए नहि ओकर भेटैए। हमरा कि दुबईमे जखन हम बच्चाके फॉर्म भरलियै हाँ, हाँ। तऽ ओहिठाम हमरा सबटा भाषा भेटल बिल्कुल। मात्र मैथिली छोड़ि कऽ बिल्कुल आइ तमाम मैथिल अपने के सुनि रहल छथि जे बड़का बड़का संस्था चला कऽ बड़का बड़का ठेकेदार कहबै छथि हुनका अपने आइ तमेचा मारि रहल छनि मुँह पर जे आइ दुबईमे हुनका बच्चाके पढ़ाबऽके लेल मैथिली ऑप्शन तक नहि छनि की अपने सब मिथिलाके संस्था चला कऽ कऽ रहल छियै 6 करोड़के जनसंख्या मिथिलाके ये आर एकटा मैथिलानी आइ अपने सबके चुनौती फेंक रहल अइ जे कहि रहल अइ कि दुबईमे कन्नड़ ऑप्शन छै बंगाली ऑप्शन छै मराठी ऑप्शन छै मैथिलीके ऑप्शन नहि छै आखिर किएक नहि अइ एकर के जिम्मेवारी लेब केओ जिम्मेवारी लेबऽ लए तैयार नहि छी लेकिन 600 संस्था बना कऽ कहै छियै जे हमर पूर्वज गलती कऽ देलथि पूर्वज की गलती केलथि अहाँ की नहि गलती केलियै अहाँ 600 संस्था बना कऽ की केलियै जकर जवाब आइ अहाँ मांगि कऽ जा रहल छियनि दिल्लीके राजधानीसँ मांगि कऽ जा रहल छियनि अहाँ नरेंद्र मोदीसँ मांगि कऽ जा now second question for you that how can you convey your Maithils friends who are not able to understand the Maithili language and even the Maithili script. पहिने हम हुनका सबके पहिने बुझबै छियनि कि हमरा मैथिल सब दुबइयोमे लगभग 250-300 गोटा जिनकासँ हम मतलब कॉन्टेक्टमे छी बिल्कुल लेकिन हुनका सबके मैथिल तऽ बहुत दूरक गप भेलै ओ तऽ मातृभाषा भेलै अपन राष्ट्रीय भाषा हिन्दी नहि अबै छै हुनका सबके बिल्कुल बहुत गोटाके तऽ ओ सब मात्र रोमन लिपिमे गपशप करै छै तऽ हमरा सबके ओहिठाम एकटा संस्था बनौने छियै मिथिला समाज यूएई कऽ के ओहिमे पूरा कोशिश रहैए जे आपसमे बातचीत जरिया मैथिल रहै आ अखन हम पूरा कोशिश कऽ रहल छी जे मिथिलाके कियाकि एहिठाम इंडियामे रहिके मनोरमा दीदी आओर शिप्रा दीदी गुरुजी छथिन हरिमोहन जी निमाला जी जी सब गोटा बहुत कोशिश कऽ रहल छथिन तऽ हम यूएई मे रहिके अपन जतेक हमरासँ सामर्थ्य भऽ रहल है हम पूरा कोशिशमे छी जे अपन भाषाके अपन लिपिके देश विदेशमे फैलाई जतेक हमरासँ सामर्थ्य निश्चित रूपसँ हेतै तऽ हम पूरा कोशिशमे छी निश्चित नरेंद्र मोदी जी निश्चित रूपसँ हेतै के ई बहुत सहयोग छनि जे ओ भारतीयके बहुत उच्च स्थान दियौलखिन तऽ हमरा हुनकासँ विनम्र निवेदन अछि कि ओ मैथिलोके ओहि उच्च पद पर लऽ जेबाके कोशिश करब बिल्कुल मैडम आइ अपनेके एहन एहन शिष्य छथि जे आइ सुनलियनि हँ जे अपने को की कहलथि है आइ अपनेके कतेक खुशी बुझाइए जे अपने एहन काज केलियै सबसँ तऽ ई होइ छै कि जखन केओ जखन देखै छियै शुरुआत कऽ रहल छै जे गोटा शुरुआतमे तऽ बहुत गोटा इंटरेस्टेड होइ छथिन एखन हमरा हम सखी बहिनपासँ जुड़ल छी आओर सखी बहिनपाके माध्यमसँ ओहिठिना हम मिथिलाक्षरके प्रचार प्रसार कऽ रहल छी तऽ बहुत गोटा जुड़लखिन हँ किछु गोटा की होइ छै शुरुआती दौरमे पाछू हटऽ लागै छथिन लेकिन तकर बाद जहन हुनका समझाबै छियै तकर बाद अपने कहै छथिन कठिन तऽ छै कनि एहि उम्रमे आबि कऽ सिखनाइ कठिन तऽ छै लेकिन बड्ड मोन लागैए हम अपन बात बता रहल छी जे आब एते ओहिमे मोन लागैए जे हमरा 2:30 बजे राति तक हम हिनका सबके बतबैत रहै छियै पर्सनल हमरा आब पता हमरा पर्सनल लाइफ की रहै से नहि हमरा पता अछि एते एहिमे डूबि गेलियै हँ आ चाहै छी जते बेसी भऽ सकै एहिमे जते बेसीसँ बेसी से हम अपन दऽ सकी बिल्कुल अपनेके लगैए कि लगैए कि जे आबऽवला समयमे आओर मैथिलानी अपनेसँ जुड़ती एकदम हमर विश्वास अछि जाहि तरहसँ अथी भेलै हँ उत्साहित भेलखिन हँ मने हम हमर किछु दिन पहिने जे छै से हमर हमरा बारेमे मने हम जे जाहि ढङ्गसँ हिनका सबके बता रहल छियनि ताहि परमे जे छै अखबारमे निकलल छलै हँ एगो लेख निकलल छलै हँ ओ लेख निकललाके बाद आइ ई भऽ रहल छै आन संस्था जे मिथिलाक्षर सिखा रहल छथिन ओहो सब अथी भेलखिन हँ जे नहि एकरा लऽ कऽ जँ आगू बढ़ल जाय आओर लोक उत्साहित हेतै बिल्कुल एहन भेलै हँ जे एखन अहाँके सोशल साइट पर मे काफी ज्यादा पोस्ट आबऽ लागलै हँ मिथिलाक्षरमे बहुत गोटा आ ओहिमे जे छै से मने जे दोसर संस्था से छथिन सेहो सब जे छथिन से बहुत हुनको सबमे कमी कतहु निकाल कमी एहि दुआरे नहि निकालि रहल छै जे हुनका नहि आबै हमर इच्छा रहैया कि ओकर शुद्धता ओ जानथिन ओहिसँ जे छै से आओर चारि गोटाके सीखैके मौका मिलै ओहि परमे जे छै छोट छोट शब्द सब दै छियै तऽ ओहिसँ जे छै से नव नव शब्द सीखै आ ओहिसँ एते लोक जुड़लखिन हँ एखन हम जे छै से प्रशिक्षक बनलहुँ हँ अहाँके जनवरीसँ प्रशिक्षक बनलहुँ जनवरीसँ प्रशिक्षक बनलाके बाद मने धराधर एते मिथिलानी जुड़ि रहल छथिन बहुत उत्साहित छी बिल्कुल आ एकर भविष्य हमरा हमरा तऽ लागैए हमर अपन विश्वास अछि जे ई मिथिलानी सब जे छै से एहिसँ जहन मिथिलानी जुड़ि गेलखिन तहन मिथिला जरूर से जरूर मिथिला मिथिलानीके चूँकि साइड भऽ कऽ देल गेल छलै हँ। अपना सबके समाजमे जे छै एक समयमे मिथिलानी बहुत आगू छलखिन हँ, ताहि समय मिथिलाके स्थिति बहुत बढ़िआँ छलै। जखने मिथिलानीके पाछू कयल गेलै तखने मिथिलो पाछू भऽ गेलै। आ एखन जहन मिथिलानी आगू आबि रहल छथिन तखन निश्चित तौर पर ई कोनो दू मत नहि छै, एहिमे कोनो अथी नहि, सन्देह नहि छै, ई हमेशा जे छै से आगू एबै। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com. Get back to my crib.